बिहार सरकारके मंत्री अरुण शंकर प्रसाद जी छथि आओर आइ बजट पेश कयल गेलैए। की कहऽ चाहबै एहिके विषयमे? देखियौ, जे 23,000 करोड़के बजट रहै बिहारके 2005 के पहिने, आइ ओ बजट बढ़िकऽ 3 करोड़ 47 लाखके बजट भेलैए। 30 लाख रुपैआ पिछला वर्षके तुलनामे एहिबेर बेसीके बजट छै आओर 10% ग्रोथ रेटके सङ्गे ये बजट एलैए। तऽ निश्चित रूपसँ देशके जे विकास दर से छै ओहिसँ आगू आइ बिहारके विकास दर चलि रहलैए आओर बिहार तेज गतिसँ विकास कऽ रहलैए। एहिठामके गाँव गरीब किसानके एहि बजटसँ राहत भेटयवला छै, लाभ भेटयवला छै। मध्यम वर्गके लेल ई बजट बहुत ही सुन्दर बजट छै। चूँकि जाहि तरहक जनादेश अहाँ सबके भेटल है ओ जनादेश अप्रत्याशित जनादेश छै आओर खास कऽ नौकरी आओर रोजगार एहि दूटा चीजके आधार बना कऽ अहाँ सब आयल रहियै, तऽ एहि बजटमे एहि चीजके की प्रावधान कयल गेल छै आओर एहिठुनका लोक कतेक खास कऽ जे युवा वर्ग छथि ओ नौकरीके लऽ कऽ रोजगारके लऽ कऽ कतेक आश्वस्त रहथि? जखने महिलाके 2 लाख रुपैआ देनाइ प्रारम्भ भऽ जेतै तऽ स्वाभाविक छै रोजगारके सृजन शुरू भऽ जेतै। आओर हमर माननीय मुख्यमंत्री जी के विजन छै बिल्कुल स्पष्ट कि 2025 से 30 में 1 करोड़ युवाके हम रोजगार देबै। तऽ ताहि दुआरे ओ रोजगारके सब प्रकारसँ सृजन भऽ रहल यऽ। उद्योग पर जोर देल गेलैए बजटमे ताकि उद्योग लगतै तऽ बिहारमे रोजगार प्राप्त हेतै। दरअसल चाहे ओ केंद्र सरकार हो या राज्य सरकार हो, पर्यटनमे उद्योग तकबाक जे छै से बड़ पैघ एकटा एखन सम्भावना छै आफ्टर पोस्ट कोविड जे छै। आओर खास कऽ जाहि तरहसँ देश जा रहल छै पर्यटनमे उद्योग देखैत, आओर अहाँ लग दुनू अइ, कला संस्कृति आओर पर्यटन दुनू अइ, तऽ ओहिमे चूँकि जे जगहसँ अहाँ अबै छी ओ मिथिला जे छै से कलाके एकटा बहुत बड़का हब छै, तऽ ओकरा कोन रूपे देख रहल छियै? अहाँके जे मिथिला कला चित्रकला संस्थान छै ताहिमे पोस्ट ग्रेजुएशनके पढ़ाइ सेहो छै, तऽ एहि सब चीजके केना देख रहल छियै? मिथिलाके बहुत तरक्की भेलैए जे अहाँ देख रहल छियै। मिथिलामे मखान उद्योगके जी I tag मिलके मखानाके आइ सुपर फूड दुनिआँके भेलैए। मखाना मछली उत्पादनमे वृद्धि भेलैए आओर ओहिठामक सांस्कृतिक विरासतके हम कला संस्कृति विभागसँ आइ मिथिला चित्रकला संस्थान काज कऽ रहलैए। आओर बगलमे जे अहाँके जितवारपुर छै ओतऽ 3 गो केवल महिला पद्मश्री एक गाँवके अन्दर कतहु हमरा लगैए सम्पूर्ण बिहार आओर देशमे नहि भेटत। ओहि गाँवके क्राफ्ट विलेजके रूपमे हमसब घोषित शिल्प विलेज बना रहलियै। ओहिठाम सब प्रकारके सुविधा दऽ रहलियै जे देश विदेशसँ लोग एतै तऽ ओहिठाम केना रहतै, केना ओ बढ़िआँसँ एतऽसँ बढ़िआँ चीज लऽ कऽ जेतै आओर देश आओर दुनिआँमे मिथिलाके नाम हेतै। बहुत बहुत धन्यवाद। तऽ अपने सब सुनि रहल छलहुँ हँ अरुण शंकर प्रसादके जे कहलनि हेँ बिल्कुल सरकार जे छै से वचनबद्ध छै, कृत संकल्पित छै, चाहे ओ महिला होथि या किसान होथि, हुनका आत्मनिर्भर बनेबाक लेल जे छै से सरकार तैयार छै। आओर हमर जे मंत्रालय चाहे ओ पर्यटन होइ या कला संस्कृति मंत्रालय होइ, ताहिके तहत मिथिला सहित पूरा बिहारके जे विकसित करबाक जे हमरा सभक संकल्प अइ, ओहि संकल्पके सङ्गे जे छै से हम वचनबद्ध छी। बनल रहू मिथिला मिररके सङ्ग। बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार।